काम करै छी। तऽ फेरसँ अहाँके सबके बीच बहुत दिनके बाद हम लाइव आबि गेलहुँ हेँ आओर बहुत जरूरी छलै जे अहाँ जुड़नाइ आओर बातचीत करनाइ बहुत जरूरी छलै आओर ओहिके वजहसँ अहाँ सबके बीच एलहुँ हेँ, यूट्यूब पर लाइव एलहुँ हेँ। आओर जेकि हमर पेज अइ, यूट्यूब चैनल अइ मिथिला कॉमेडी अंकित कऽ कऽ, जे आदमी सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ ओ पहिले सब्सक्राइब कऽ लिअ, फिर बेल आइकन बटन दबा लिअ आओर बेल आइकन बटन दबेलाके बाद सब वीडियो हमरा पास, हमर जते वीडियो अइ अहाँ सबके पास पहुँचत आओर नया नया वीडियो जते बनायब ओ सब अहाँ सबके पास तुरंत नोटिफिकेशन जायत। नोटिफिकेशन देख कऽ तुरंत ओके कऽ कऽ वीडियो देखऽके कोशिश कयल करू। अहाँ सब प्यार आशीर्वाद देबऽके सेहो कोशिश कयल करू। तऽ वएह जेनाहिते प्यार आशीर्वाद अहाँ सब दैत रहै छियै ओनाहिते दैत रहियौ, ओहिसँ ज्यादा दैत रहियौ। आओर जते अगल बगलमे छै सब गोटासँ चैनल जरूर सब्सक्राइब करवा लिअ, कियाकि मिथिला कॉमेडी अंकित पर बहुत नया नया वीडियो आबऽवला छै, बहुत चीजके वीडियो आबऽवला छै। एक प्रकारके वीडियो हमरा चैनल पर नहि आबऽवला अइ, हमरा चैनल पर अनेक प्रकारके वीडियो आबऽवला अइ, जाहिमे कि हम अपन दुकानमे, एखन हम अपना दुकानसँ लाइव छी, कि अहाँ सब देख सकै छियै हमर दुकान, बैकग्राउंडमे हमर दुकान अइ। आओर तऽ अहाँ सबके बताबी हम अपन दुकानके एखन लाइव छी दुकानमे सँ, तऽ सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर जानकारी आओर बता दी कि हम शॉर्ट रील्स जे बनबै छी ने, से अहाँ सब ओकरा कनि प्यार आओर आशीर्वाद देबऽके कोशिश करियौ आओर कनि ज्यादासँ ज्यादा लाइक कयल करियौ आओर ज्यादासँ ज्यादा आगाँ बढ़ायल करियौ। आओर जते अगल बगलमे छै सबगोटा सब्सक्राइब करबै, तऽ अहाँ सब नहि करबै तऽ के सब करतै। ओहि वजह सोचलहुँ अहाँ सबसँ बहुत दिन बातचीत केला भऽ गेल, लाइवो एला बहुत दिन भऽ गेल, तऽ एक बेर अहूँ सबके बीच आओर अहूँ सबसँ बातचीत कऽ ली तऽ की केना चलै छै। आओर बस अहाँ सब एगो छोट मोट काजके लेल आओर छोट मोट अहाँ सबसँ एगो हेल्प माँगै छी, ओ हेल्प हमर पूरा अहाँ सब। दुकान कहाँ है सेहो बता दै छी। हम गेलहुँ हेँ लोकेशन अपन दुकानके, पहिले छलहुँ हेँ ससरमा चौक पर, आब आबि गेलहुँ हेँ अपना गाँवमे, अपना गाँवमे आबि गेलहुँ हेँ। आओर हमर गाँव कहाँ अहाँ सबके सेहो बता दी, हमर गाँव घाट भटरा बिस्फी, जेकि विद्यापतिके जन्मस्थल, मैथिली मिथिलाके सबसँ बड़ा कवि। आओर कहावत नहि छै, यदि कर्म करबै अच्छा बढ़िआँ तऽ भगवानो अहाँके लग उपस्थित भऽ जेता। तऽ वएह विद्यापति छलखिन हेँ जेकि हुनका लग भगवानो उपस्थित भऽ चुकलखिन, कियाकि एते बड़का ओ विद्वान आओर ज्ञानी आदमी छलखिन हेँ जे साक्षात महादेव, जाहि जगहपर हमसब बैसल छी ओहि जगहपर महादेव आयल छथिन, साक्षात महादेव आयल छथिन। हमसब ओहि धरतीके ओहि जगहके हमसब वासी छी आओर हमर हमसब गर्वसँ कहै छी जे हमसब मिथिलावासी छी आओर हमसब मिथिलाके बहुत आगाँ लऽ जाइके कोशिशमे छी आओर बहुत आगाँ लऽ जायब। सबगोटा मिलजुलि कऽ सबगोटे एकता रहू, एकजुट रहू, तहन देखियौ मिथिलाञ्चल बहुत आगाँ जेतै। किया नहि जेतै, मिथिला बहुत आगाँ गेल छै, बस हम अहाँ ओहि चीजपर ध्यान नहि देने छियै। हम अहाँ चीज ध्यान देबै तऽ अवश्य आगाँ जेतै। तऽ सबगोटा एकजुट भऽ कऽ आगाँ करू, काज करू। तऽ हम अपन दुकानके लोकेशन बताबै छी आ देखाबै छी कि हम कई जगहपर छी। देख सकै छी जेकि ई स्कूल छै आओर ई अहाँके रोड आबि रहल छै आओर ओहिके बाद फेर देखैत हेबै अहाँ सब इम्हर सेहो स्कूल छै, स्कूल छै पूरा, पूरा स्कूल के जगह छै, जहाँ देख लेबै तहाँ पूरा स्कूल स्कूल छै। आओर हमर दुकान ठीक स्कूल के सामने है, स्कूल के सामने जे कि देख सकै छियै राजकीय मध्य विद्यालय भटरा घाट। आ बस देखियौ आ स्कूल के स्थिति देखियौ, खंडहर भऽ चुकल छै ई स्कूल। ई कते जमाना के स्कूल छै, पुराना स्कूल छै, बहुत पुराना स्कूल छै। आब अहाँके जे बढ़िआँ स्कूल छै नया बनलै जे मतलब जे एकर कंडीशन सुधारल गेलैए तऽ ओहि तरफ स्कूल छै। अहाँके बच्चा आबि रहल छै, ओहिके बगलमे गेट छै, ओहिके बगलसँ अन्दर टर्न मारबै स्कूल छै। पूरा बहुत सुन्दर स्कूलके काज भऽ गेलैए, बहुत नीक लागै छै स्कूल, पहिलेसँ बहुत सुधरलैए, बहुत काज हेल्प भेलैए। तऽ केहन लागल हमर लाइफमे, आओर कनि ज्यादासँ ज्यादा यहाँ सब प्यार आशीर्वाद दैत रहियौ आओर आगाँ बढ़ाबैत रहियौ। बस अहीं सबके प्यार आशीर्वादसँ एना आगाँ बढ़ैत रहबै ने, हेल्प करू चाहे बस अहाँ सब एतबे काज करै छी। तऽ चलू एतऽ हम अपन लाइव एंड करै छी, कनी देरके लेल हम फेसबुकपर आबि रहल छी तुरन्त, एखन लाइव। तऽ आउ अहाँ सब ओतऽ जुड़ि जाउ।